केने छै? हम कोनो विदेश भागि गेलियै की काम करि रहल छी? तऽ हम कहाँ कहै छी विदेश भागि गेली, हम तऽ कहै छी हिये पर छी। के की भेलै? की भेलै? किया यौ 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 केने? देखलियै हँ की? हाँ। मौगी जे छै से मर्दाबा बन के बन ठन के तैयारी भेल छै, बुझलियै? हाँ। आ उ छौड़ा जे छै से लोहिया मिजै छै। लोहिया मिजै छै? हाँ, लोहिया मारबै। मिजै छै। ई की बात बाजि रहल छागी? हाँ। मौगी मर्दाबा बनल छै? हाँ। आ मर्दाबा मौगी बनि मौगी गेलै? बनि गेलै। अरे भाई, गे की बात बाजि रहल छै, हमरा तऽ किछु समझे में नहीं आबैया। अहाँके तहन जना समझ में आबै है, भेजा अहाँके उड़ि गेल या, बुझलियै ने? चल तऽ, चल तऽ देखै छी। चलियौ, चल तऽ देखबै पहिले। छी हम। चलू। रहू भाई, ई की कोन बात, ई कोन बात? मर्दाबा मौगी बनि जेतै आ मौगी मर्दाबा बनि जेतै? हाँ। तोरी बहिनी, अखन के हम सरिया दै छियौ। रात कली थी भोरे भोरे बगिया खिलल ना, अरे रात कली थी भोरे भोरे बगिया खिलल ना, सरकारी नौकरी वाली हमरा राजा कन्या मिलल ना, सरकारी नौकरी वाली हमरा राजा कन्या मिलल ना। अरे हमरा बहू के देख के सारा लोग सब हिलल ना, अरे हमरा बहू के देख के सारा लोग सब हिलल ना, सरकारी नौकरी वाली हमरा राजा कन्या मिलल ना। अरे सरवा रे रे, सरकारी नौकरी वाली कन्या मिललो त की भ गेलै रे? हाय, ऐ त मतलब कि मर्दाबा भ के तू बर्तन माजबी, बर्तन माजबी। आर की करबै, आर की करबै का? आय कते त हमरा आराम आराम से बर्तन माजि रहली है। एहिमे कोनो भीड़ भड़क्का नहीं है, न ताकत लगै है न कोनो जे है दिमाग इस्तेमाल करे पड़े। अच्छा रे भाई, रे भाई, चिल्लू भर पानी में जाकर डूब जाओ, भाई डबरा में नहीं चाहे तो जाकर डूब जाओ। से कथी ले बाबू, से कथी ले? आय। भाई मौगी के दै छी आराम करै ला, अपने करै छै कहाँ? भाई, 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 भाई। ओ कोनो एहन पुण्य हम केने होबै ताहि दुआरे राज भोग रहली हन, चानी काटि रहली हन, कियाकि बाबू हमर सरकारी नौकरी वाली हमरा भेटल। बेटा एहन भऽ बाप गेल, रे। पहिले। देखै छी बात समझाबै तऽ समझै है? आँय, तोरा से तऽ हमरा बाते करे के नहीं है, नहीं है। कहाँ गेलौ तोहर बू? हे, कहाँ गेलौ ये? अरे तोरी बहिनी, ई देखहक एहने एहने मौगी के कहै कर हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नाचबै ना। तोरी बहिनी देखहक ने, चश्मा लगा के एना ठाढ़ है जेना लागि रहल है कलेक्टर के बहू है। हाँ? देखहक ना, बाप रे बाप। हाँ ये अहाँ हमरा बेटा से जे बर्तन मजबा रहल छी, हाँ, अपने जे आराम कर रहल छी, ई नीक कायदा कर छी। कथी कहलखिन? हम बर्तन जाके मिजिया? आ ई जे टोकना जे चढ़ल है घर में, टोकना जे चढ़ल है आ गमकौआ चावल जे खाइ छथिन ओ हमरे पैसा के खाइ छथिन, समझलियै? या हम अथी लेडीज नहि समझथिन कि हम जाके बर्तन मिजबै, खाना बनेबै, नौकरी करै छी, नौकरी हम सरकारी, समझलखिन? सरकारी नौकरी वाली छी तऽ की छी? हमरा बेटा से अहाँ बर्तन मिजा। सही बात कह कनिया, बेजे बात कह देब हम। बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह, बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह, जे जे कहै छ बहू, जे जे कहै छ बहू से से सह, बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह, बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कह। नहीं तोरा कनिया के बात किया कहियौ, हेतै तऽ हे फूल के माला आनि लै छियौ, तोरा कनिया के हम पूजा करबो पेन्हा के। नहीं हाँ, अगरबत्ती देखेबो तोरा बहू के, या तू चाहे छी? प्रिय धर्म पत्नी जी बोलिए ना डार्लिंग। अरे जो कुछ भी घर में होता है हम संभाल लेंगे, आप जाइए ड्यूटी पर। सुनिए ना ड्यूटी डार्लिंग, पर क्या जाइए। बोल रहे हैं पापा मम्मी के समझाइए ना। उसको हम समझा देंगे, आप टेंशन काहे लेती हैं, मुझे कि नहीं मुझे? सुनिए ना डार्लिंग, आई। हमको लेट हो रहा है, जा रहे हैं, थोड़ा साया और ब्लाउज है ना तो खींच के रख दीजिएगा कल पर, है नहा वहा के ठीक है, रखेंगे। ठीक है, मैं उसको सरफ डाल के उसको साफ करके रख दूंगी। ठीक है। ओके ओके। आ तोरी बहिन देखाली गए, देखाली बुढ़िया। दाय, दाय, अब हम की आय तोरी तो हमर धोती नहीं सरवा खींचने है, अब बहू के साया साड़ी ब्लाउज जेते खींचे ले। आय हम तो केर कल मौगी हम अच्छा मौगी के सब काम करते। बाबू हो या राम करा कि खाली सीता राम करा, चोला टंगल छा कठर गाछ पर। अरे सरवा। हमरा चिंता में टका का ये कपार हम खाए दे कितना रे सार बाबू कलू बिहार करा दिया तो नहीं करा दिया हम चले कम मर बड़गांव का आदमी से बिहार भा गेले बड़गांव सारे की कर तू आता हमरा मर जा रे क्या हम मर जा हम मर जा रे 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 तू आता अरे कछुआ रे बहिनी मर जा भाले झरक जा भाले हम बिना नहीं रहा हम बिना नहीं रहा कथी हम बिना खा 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 रे एक बासु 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 किया तू मर जी झरक के रे हैं की बोलो दोसर के भोग देखै छी सिंहता लगे कि हमरो बहू एतै तब तू तू संगे बतिए तू रे साला रे बहु कोनो चॉकलेट से किराना दुकान में बिकाय छै रे बाप के कही ने अब गम की कहिया की मारवा हमरा बड़का भैया के बियाह करा देलकै हमर बाबू सा हमरा ने बियाह करा देलक ई सरबा कछुआ पगला गेलै हँ झरक के मर जेतै जाइ छै चुनाल काका कहै चुनाल काका हो ओ चुनाल काका ओ कत्ता छियै हो ओ तोहर बेटा झरक के मरला हो चुनाल काका हो ओ चुनाल काका हो बुढ़बा हो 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 बुढ़बा हो रे काकी काकी कहाँ रे तू किया एते बाप बाप करे चले अरे बाप बाप करबा नहीं तो की होता है अरे एगो बेटा तो तू हाथ धुले बा तोहर बेटा झरक के मरा कछुआ हमर बेटा झरक के मरा है हां बियाह खातिर तू का बियाह किया नहीं करबा दे मार भाई कहाँ रे अरे ओ बिचौराहा पर भाई चल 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 गई चलो काकी तोरी बहिन केने है रे आ जाओ उमर उमर बुझा बाप रे बाप काम काज कोनो परवाह नहीं करैया चलो नहीं ये काकी ये झरक के मर जाती सब तैयार है अगर कुछ कह लेते तो फिर लेनी के देनी कोई ए मार ए मार अरे क्या मारे ए मार ए मार क्या मारे ए मार चलो चलो चाय छिया धम बे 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 चल रे तू आ जा बाबू तू आ जा तो तू जब मर ला जा छी से कथि ला रे मरबा ना बड़का भैया के बियाह कर देला तू हमरा पर एको भी ध्यान देला जा जा बाप रे बाप के मारे फिर कुत्ता बिलाई सब बाप रे बाकी रे देखा तो पड़ल है लड़की जे तोरा हम बियाह करा दियौ बड़गांव का आदमी के नहीं बियाह छै हमरे ले तोरा अथी छै नहीं मिले कनिया एगो के बियाह कर देलौ से सारा का पछता रहल छी सारा लगनिया बीतल जाइया ओ की भेलौ सारा लगनिया बीतल जाइया चढ़ल जवानी ढोल जाइया रत रत के नींद आबैया न अच्छा। नींद आबैया न बाबू हमारा ओहे चाहिए बाबू हमारा ओहे चाहिए लो उहे चाहिए उहे चाहिए रस्सी ला कर मस्का अरे बन ई सारा फेर जा फेर जा रस्सी से बांध अल्लाह चलता अल्लाह चल सारा फेर जा फेर जा फेर हर 30 तारीख के महीने महीने ई जागई हो एकरा बांध के राख बांध के राख बियाह कर ले जाऊ बेल है लो चल लो चल बड़का कर देला माने से बियाह करे शौक अरे बहू गेलै हम नौकरी पर अरे बहू गेलै हम नौकरी पर हम चूल्हा धराबै छी अरे बहू गेलै हम नौकरी पर हम चूल्हा धराबै छी बाबू माई मरौ जरौ बहू के गीत गाबै छी हो बाबू माई कतौ मरौ जरौ बहू के गीत गाबै छी यो ढोरबा बाबा यो हाँ भौजी की बात कनी खुरपी मांग ले लेकिन ई की आयो वहाँ खाना बना रहलिया कनिया कनिया हाँ ये हमर कनिया जे यो है नहीं त हराची खोराची है हैं जे चिपरी ठोकतै आ खुरपी लगा जाय बैगन कोरियतै या कदुआ कर कोरियतै हैं सरकारी नौकरी वाली हमर बउआ सरकारी नौकरी वाली ओ भिनसरे नहा सुना के तैयार भ क बेच के टांग लै है आ चश्मा लगा क नौकरी पर चलि जाइ है हैं ओहन तो है आब अरे मानै छियै कि अहाँके कनिया के नौकरी भऽ गेल, लेकिन ई थोड़े छै कि अपना घर के काम काज खाना पीना मर्द बनेतै, ई शोभा दैया? ये तो हमार बाप काहे करेगा? आय ओकर से कर रहा है ना ये सब काम। आय घर के चूल्हा चौका बासन बर्तन खाना पीना, बहू जे नहाता है ओकर साया साड़ी ब्लाउज सबटा हम ही खींचते हैं। यानी कि सबटा काम अहाँ के लिए? हाँ। ओकरे कमाई पर ना छहर महर कर रहे हैं। ओ तो अहाँ कतौ काम काज करे नहीं जाइ छियै? हम कहाँ जाएगा, हम कहाँ जाएगा? अहाँ खाने बनबै छियै, मतलब घर के सबटा काम जे छै अहाँके कनिया जे करतै से। बहू हमार नौकरी कर रहा है, रुपया कमा के ला रहा है, तो मर्दवा कहाँ जाएगा कमाने के लिए? आय हम घर का काम देखता है, अखनी जो है भात किया है, तरकारी चढ़ा दिया है, बुझा कि नहीं? आ घर वाली आएगा तब ते निकाल के थाली में देंगे आ कहेंगे खा लो। हाँ गे दाइ, गे दाइ, केहन समय आबि गेलै जे मौगी जाइ छै काम पर आ मर्दाबा बैस कऽ घर में खाना बनाबै छै। आइयो बौआ, आँय? कनि कोई शोभा दैया? अरे मानै छै ओ नौकरी करै छै, लेकिन खाना पीना बना कऽ जैतै ने। अहाँ खाना पीना बनाबै छियै, कतबो नीक नहि लागै छै ने। नीक कोना नहीं लगेगा? हमको दुनिया से मतलब नहीं है, गांव घर के लोग से मतलब नहीं है, हमको तो अपना बहू से मतलब है, बहू को हमरा हमरा से मतलब है, बुझे कि नहीं बुझे? जाओ यहाँ से। ठीक छै, खुरपी दऽ सिखाता दिअ। पढ़ाता है हमको। आय खुरपी वहाँ टंगा हुआ है अथी में, यो ये लो। दिअ ना खुरपी। लीजिए। हाँ, लीजिए। ठीक छै, जाइ छै कनि कदुआ कमेबै कोरिएबै। कमेबै? आय केहन जुग आबि गेलै आइ के दुनिया से नहि जान। अरे मौगी ड्यूटी करे जेतै आ मर्दाबा बैस कऽ घर में खाना बनाबै छै। आय कहू तऽ केहन दिन चलि एलै हमरा सबके। देखू हमर सबके घरवाला जे छै भले गरीब छी, लेकिन कहै छै कि अहाँ घर में बैस कऽ खाना पीना बनाउ। नौकरी करै छै लेकिन सब चीज करबक चाही, लेकिन मर्द के शोभा दै छै। लेकिन देखियौ शान कते छै कि हमर बहू नौकरी कऽ रहल यऽ, हमसब नहि नौकरी कऽ सकै छी। खाइ किछु। रे हमर बाबू लक्ष्मीनिया है, किस्मत हमर टांग उठा देने है का, तें दुआरे ना पूरा अथी भेल छी का। आय आब ऐसे बढ़ के खुशी कत कथी चाहिए, कथी चाहिए हमरा? आय बढ़िया से दाल भात तरकारी बना रहली हन, बउआ खेते या स्याओ खेते, बात खत्म भ गेलै। केकरा कहू अपन घर के खिस्सा, छोटका छौरा मांगै छै अपन हिस्सा। हो केकरा कहू अपन घर के खिस्सा, छोटका छौरा मांगै छै अपन हिस्सा। गाँव समाज में मुड़ी के नीचा, अब केकरा कहू अपन घर के खिस्सा। हे दैबा हो दैबा, केकरा कहियै के पतियेतै, जकरे कहबै सएह लतियेतै। आय बुझहक एहन दिन एहन राति यऽ हमरा घर में। आय बुझक तऽ अरे बियाहल तऽ बियाहल, उ कुमार बार छोटका छाड़ा यऽ उहो तेहने भऽ गेल। आय तऽ ओहो सिखबे ने केलकै। हँ सही बात कहै छै, छोटका सिखलकै। सही बात कहै छै, देखले देखै है आ सिखले सीखै छै। आय अइ बुझी तऽ बियाह शादी भेल रहितै छोटका चढ़ा के तब ने ओकरो हम बाँटि चुटि के दऽ दैतियै, अलग भऽ जैतै, दुनू के अपन दू दिस कऽ दैतियै। आय अखन देखी भुस्सा हमर अना पड़ल यऽ, आय पानि बुनिएतै सबटा भुस्सा भीज जेतै। एकरा कहलियै भुसकार में धरै लए, से में नहि लगलै ओकरा एको रति माया। आय भुसकार में धऽ दैतै तऽ सही सलामत रहितै ने। बुझी की कहै छै, एक दिन हम मरि जेबौ, मरि जेबौ फांसी लगा के, नहि तऽ पोखरि में डूबि के मरि जेबौ हम। नहि किया नहि मरब? आय कतेक अपन हम दुख सहू, कते दुख सहू गे। आय यहाँ कहना आ कुट्टी देख लै छी। आ बाप रे बाप, दैबा हो दैबा, केकरा कहू के पथिएतै? आय आ जकरे कहबै सएह लतिएतै। घर के घाटी पर घर हँसी, घर घाटी कुघाटी ककरो कहै छी तऽ लोको सब हँसबे दुसबे करत। आय आ से नहि समझै है छौड़ा सब, से नहि समझै है। बड़का बौए लागि के है तर ऊपर भेल आ छोटका सएह में भऽ गेलै। ये कनिया। हाँ बाबूजी। ये कहाँ गेल छलहुँ कनिया? की कहै छथिन कनि हिनके तऽ अंगना गेल छलियनि हन खुरपी लाबै लए। खुरपी लाबै? हाँ, की बुढ़ारी में ई सब काम करै छथिन, बैस कऽ खैथिन से नहि। की कहै छी, बैस के खाइ देत बेटा सब तब ने खायब। आय दुनू प्राणी के बुढ़ारी में दुखे लिखल या तो दुखे काटब। से किया? कहियो कनिया हम मरि जायब, मरि जायब हम कहियो। केहन बात बाजै छथिन नहि। बाबूजी? मन तऽ होइया कखनो काल के बस में जाके छिपा के मरि जाओ। कखनो हैत कि ट्रेन के पटरी पर हे सुति भगवान। रहू आ ट्रेन आयत आ से खींचि किया? के दूगो बेटा छन हिनका, वैसे भी पुतहु नौकरी वाली भेल छन, तहन किया जाके हिनका कोन दिक्कत होइ छन जे जाके ई बस में पिचेथिन आ ट्रेन में कटथिन? दूर जाओ, नौकरी में आगि लगै, लुत्ती लगै। आय आय ये एक राति नौकरी भऽ गेलै तऽ की भऽ गेलै ये? आय घर के काम काज छोड़ि देतै ये? बात तऽ सहिए। बड़का बेटा से बहू के नौरपन में लागल रहै 24 घंटा। ओहि लागि के कनिया एहन से नहि जाइ छी अंगना, नहि जाइ छी छोटका दुनू कतऽ बड़ा। रहै हन? आ छोटका छाड़ा के देखियौ, आइ बियाह शादी भेलै नहि हाँ। आ हिस्सा अपन मांगै है, कोइ हमर हक हिस्सा हमरा दऽ दे बाँटि के। बुझियौ, अब अहें बुझियौ, कहियौ तऽ। आइ काल्हि के बाल बच्चा जे होइ छै, जे कहै छै माय बाप एते करै छै, ओ ध्यान नहि रहै छै, लेकिन अपना हक हिस्सा है लै के लिए पहिले तर फराइ लगै छै। बियाह नहि शादी भेलै आ अखने ओ हक लऽ के की करतै? आँय? कनिया उएह ने आब कहै छी। माय, ई किया नहि समझाबै छथिन? कनिया हम की कहै छै, हमरा हम की समझाउ ओकरा? आँय, हमरा जे कहै छै अहाँ हम समझाबै लए जाइ छी तऽ ओहो छौड़ा खाउ खाउ के दौड़ै छै आ इहो हमरा मारै छै चारि चोरी के मारे, बुझलियै? बाबूजी ऑपरेशन हिनका के दे एक बेर 3-3 बेर ऑपरेशन भेल हँ। हँ से तऽ छैहे, देहो देखै छियनि कि निरोग नहि रहै छनि। जहियासँ ऑपरेशन करेलखिन एकदम अथी भऽ गेलखिन, लटि गेलखिन। कथी लए बाबूजी हिनका मारैत रहै छथिन? ये केना नहि मारबै कनिया, कहू तऽ अहें केना नहि मारबै? जब ई बुढ़िया बुझै छलै हमर बेटा सब एहन भऽ जायत तऽ किया जन्मेलकै? आँय, किया जन्मेलकै? अहें कहू ने। केहन सोझे बात घर में मारि दैतै नून चटा के। केहन बात बजै छथिन? कोइ बुझैत रहै छै कि हमर बाल बच्चा एहन कुपात्र भऽ जायत? अगर बुझतै तऽ आदमी जल बाल बच्चा पैदे नहि करतै, झलखिन? बुझलियै कनिया, देखियौ केना बोललै अखन। नहि, आ हुनको सबके सोचबक चाही। हँ, आ सही बात कहलखिन। खुरपी लाबै लए जे गेलियन हन से हिनकर बेटाके देखलियन चूल्ही लग बैस कऽ मौगी जकाँ खाना बनबै छलनि हन। आ कहलियनि जे बौआ अहाँ ई की करलियै? तऽ हमरे जे बहूके बारेमे गदैया गदैया बहूके बारेमे जे बड़ाइ करै छलैया, ए हमर बहू कोनो गोइठा पाथे वाली चिपरी पाथी वाली भेल? हमरे 10 बस सुना दे, हमर बहू तऽ आब नौकरी करे आयत, हम ओकरा खाना नहि बना के खियाब, साड़ी नहि खींचब तऽ उहे की ना करब? उहे दुआरे हम पिनकै छियै ने यै। आँय बाजै छियै तऽ हम बड खराब। आँय सही कहू बात तऽ कहि कनिया। रहल कहू ये तऽ। के बताबू ये ओतबे खाने पीना नहि, ये चूल्हा चौका सबटा करे, बर्तन बासन सब माजै है, अंगना से घर तऽ हम से बाहर देखे है। कऽ एलियन हन, से तऽ देखे कऽ एलियन। अब की कहै छी हे कनिया, उ सब तऽ बात छोड़ू, ये बहू के तऽ साड़ी साया ब्लाउज खींचै। से तऽ मुँह आइ से अपने कहियो कहै छलन कि हम साड़ियो खींचै। हम कहलियै, दूर जाउ, हमरा कहै छै अहाँ सबके नौकरी कर। हमसब बाबूजी पढ़ल नहि छी, हमसब नहि नौकरी कऽ सकै छी। नौकरी पर एते अभिमान करबक चाही? अरे औरत छी या तऽ ना। खाना पीना नहि आइ। बनेबै, सास ससुर के सेवा नहि करबै? ठीक छनि, चलै छियनि, हमरा लेट होइया, लेकिन खाना पीना खाय अबथिन अंगना से। नहि जाइ छै बुढ़बा, देखै छियै मरि ने, जायब से हमरो भलसाई, नहि जाय दै लेकिन छै, अपने खाय जाइ के छै। नहि मन। ये अनो तखन ते घोटाइए जखन खुशी मन रहे तब। आँय, आ दुखी मन में अन्न घटेतै? आँय कहू तऽ। अते राजपाट कथी ला, केकरा ला करै छथिन? मरै छथिन बुढ़ारी में दुनू बुढ़बा बुढ़िया। आँय चलै छै, नहि तऽ चलथिन ने हमरे तर खाना खा लेथिन देखै दुनू छियै गोरा। आइ देखियौ भात सब देखै छियै केना फेकै है। आँय, बुझथिन। बसिया के बसिया फेकने घुरत, रतुका राति फेकत, दिनका दिन फेकत। अच्छा। ये एक एक बाल्टीन के भात देखै छियै हम सानी में लगबैत रहै छी। तऽ ओहो लए कहै छै हम कमाइ छी ना, हम कमायब आ हम ओहो, आ मन मतलब बहु जे आब भऽ गेलै सर्विस मैन ने, ताहि चलते गुरूर अपने आप पर बहुत भऽ गेलै। ठीक छै ने? हँ, हे हे देखियौ कनिया, हे हे देखियौ, देखियौ थैर में केना भात फेक के भागि गेलै। आँय कहियौ, अन्न के महत्व नहि है ये। अन्न जे छै लक्ष्मी माता छै, आँय अन्नपूर्णा देवी के कते अपमान भऽ रहलै ये कहथिन तऽ। आ अन्न के लिए जे छै किसान भरि दिन रौद में जरै छै, तपै छै, तहन जे छै दोसर बोनि होइ छै आ तब घर में आनै छै, आ से अन्न के अपमान कऽ रहलै ये। आँय 2 सेर हम बाद बन से हम उपजा उपजा के घर में राखै छी ताकि सालो भरि खायब, आ एना जे फेकतै उसैन उसैन के तऽ कते दिन हेतै ये? आँय केना जीतै लोक? अरे समय आबे देथिन, समय एतै वएह समय ओकरा पता चलतै कि अन्न के महत्व कते होइ छै, बुझलखिन? एगो हाय लड़ाई नौकरी पर, नौकरी पर उड़ै है दुनू श्यापो। हाँ, हाँ, और की वएह पर गुरूर छै, लागै छै अपने आप में कते अभिमान देखा रहल हन। कहलियनि चलथिन ने दुनू गोरा खा लेथिन हमरे ओहिठाम। नहि नहि कनिया, कनिया जाउ, लोक नहि सब जायब देखतै तऽ हमसब, की कहतै? हाँ। अपन बेटा पुतहु दै नहीं है खाइ ले आ जाए है अंगने अंगने मांग मांग के खाइए। केहन बात कहै हिमताइए है, लाज लागैया, मुड़ी त नीचा कहिए देलक भरि गाँव समाज में। अब नहीं चाहे छी लोग के कोनो बात सही। ठीक छन, चलै छियन। जाओ, ई सब बुढ़िया के कारनामा छै। बुढ़िया जे हम कथी केलौ अहाँ के? बाजबे त सोझे हम काटि देबो तोरा, हम काटि देबो दू छो दुइये छो में काटि देबो, ताकि तोरा हम पहले मार के हम तब मरब, अपन तब मरब, ताकि हम फ्री रही। बुझियो नहीं भैया, कथी त हमरा काटिए ना दितियै? काटि नहीं देबौ। हां एक रति तू समझाबै छी अपना बेटा सबके। हां त हम कथी समझाब? रहू अब अहाँ खाइ करू, हमहूँ जाइ छी। देख जा बुढ़िया करा देलक गे मगी। हे पकड़ा जा, पकड़ा देबा त सोझ हम काटि देब, हम काटि देब, हम हुरियठ नहीं के हम अद के छोड़ा देब तोरी बहिन। ई बुढ़िया तेहने भ गेल। मैडम जी। जी बोलिए ना। कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है। कभी से आपको घुमाया है क्या मोटरसाइकिल पे? क्या बोका चौदा के नाम ले रहे हो? कभी घुमाने फिराने वाला वो तो सब्जी बनाना, चावल बनाना, घर में घर अंगना निपना, कपड़ा खींचना ही आता है उसको। बुझिए, खाली चूल्हे चौका करने आता है और कुछ भी नहीं करने आता है। नहीं करने आता है। बुझिए, ये सब छोड़िए, कैसा लग रहे हैं हम? बहुत सुंदर लग रहे हैं आप। बहुत ठीक ठीक, हम भी आप पसंद करते हैं। सर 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 रुक रुक दीजिए। ठीक है ठीक, कोई दिक्कत नहीं। ठीक है, कल आ जाइएगा समय पे, ठीक है ना? ठीक है, बाय बाय। क्या करते हैं, थोड़ा हॉक कर दीजिए ना। हॉक करने का समय नहीं है अभी, हमारे पास टाइम नहीं है। चलते हैं हम, बाय। चले जाएंगे ऐसे घर तो मेरा मूड ऑफ हो जाएगा। ओह चलिए कोई बात नहीं, ठीक है कर लीजिए, आपका अच्छा। गेताय गेताय, ये तो ढोरबा के कन्या छ, आ ये कौन छोरा साथे मिल रहले है? ठीक है मैडम जी, चलते हैं, बाय बाय, सी you, Tata. ठीक है चलते हैं, मिलेंगे फिर। अरे हट के रहिए ना, रोड पर काहे खड़े हो जाते हैं आप लोग? रास्ता पर नहीं देखते हैं कि आदमी के चलने के लिए, कि आदमी के खड़े होने के लिए है। गेदाय गेदाय, मौगी के ऐंठी कते छै आ सिया कहै छै कि हमर घरवाली है नौकरी वाली। दूर जा, कहू त ई अपना सिया के छोड़ के आई दोसरा छाड़ा साथे एना हिले मिले छै, गाँव घर पर की असर पड़ते है? आ सबसे बड़का त घर वाला, घर वाला रहै छै घर में आ मौगी जाइ छै कमाय ला, त की होतै? आ तैमे कहै छै कि हमर बहू जे छै नौकरी वाली, आ त जाइ छै बढ़िया से छाड़ि देबै। कहू कहू, खाना केहन लागल? डार्लिंग खाना तो सुपर है। सुपर है ना? हाँ, बहुत अच्छा है। बढ़िया से जो है बर्तन माज के लोहिया को चमका के और तब जो है बनाए हैं खाना। बुझे कि नहीं बुझे? सुने ना डार्लिंग। हाँ, साँझ में मटन बना लीजिएगा। मटन? ठीक है ठीक है, मैं बना लूंगी, मटन ही बना लूंगी बढ़िया से गरम मसाला डाल के। हाँ आप तो बनेबे करते एकदम सुपर। एकदम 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 एकदम। अरे हम तो इतना मसाला बढ़िया डालते हैं ना कि खाते ही आपको जो अंगूठा चाटना पड़ेगा। लीजिए पानी लीजिए, पानी लीजिए। अहिना हम सेवा यहाँ के करैत रहब। हाँ, हम नेबा पबैत रहब। लो लो, अरे तोरी भौजी कथी ला एले? हाँ भौजी, की बात? कहली कि जय बहू के ना मटन आ चिकन खिबै छियै। हाँ, ओकर कहानी जानै छै कि की गुल खिला रहल हन? कौन कहानी भौजी? हम बात नहीं समझलहुँ, की बात? देखू अहाँ कहब ने कि हमर भौजी जे छै हमरा घरवाली पर नजर गरेन रहैया। अरे अहाँ के कन्या के आइ हम अपना आँखि से देखली हन कि एकटा छौड़ा साथे मोटरसाइकिल पर हेलो हाय बाबा टाटा करै छलन। हमरा वाला गली जे गुजरैया, हाँ, ओहि गली के मोड़ पर उतरि के गेल छल। अरे तोरी में। हाँ भौजी केहन बात अहाँ कहै छी का? सही बात कहि रहल। हमर बहू एहन तोहन आदमी नहीं है का, आइ सरकारी नौकरी वाली है, एहन काज नहीं कर सकै है। तै चलते ना आँख खोल रहली हन, अगर आँख बंदे केन रहबे त एहन नहीं हुआ कि अहाँ के नजर के सामने से कोई डिब्बा गायब क दे। बुझलियै? तै चलते कहि रहली हन। खैर हमरा ओहिसे की छै, सम्हालि लिअ घरवाली के, नहीं त लऽ कऽ कोई भागि जाए। चलै छी। ठीक बुझक, ई भौजी की कहि के चलि गेलै हमरा? आइ अगर बात ई सही है या गलत है, ए बात के पता लगाए पड़ते। एहन नर्क में जिला से बढ़िया है कि हम मर जा फांसरी लगा के, सएह ठीक रह। नहीं हम देखे ला चाहे छी ई दिन दुनिया। मारे दे गाय बुझा, गाय मरे दे गई। नहीं नहीं मरे दे। की भेलौ तू किया हमरा बचा लेले आय किया बचेले बचा के त हम मरे दू मारू न त की करू त हम कहां जेबै हम मर जेबै त तोरो ले हे देखी फांसी हम तैयार क देने छियौ तू लटक के मर जो दुनू बुढ़बा बुढ़िया मर जाब दिन बढ़िया रहते एहि नर्क में जिला से बढ़िया रहतो आय गे जकरा इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा मर गेल है हां त अपना दुनू गोटा के जी के कोन फायदा आय मर जेबै त सब सुधर जेतै सुधरे या नहीं सुधरे हम तो दाता दिन करके यह कहै छियै कि बड़का छाड़ा के बहु उड़ै जाए आय जब हमर बात कहल में नहीं रहत तो बढ़िया हेतै जे करतै से अपन करे दी उ दिन तो नहीं देखे पड़त अपना सबके आय तें ने मरे ला चाहै छी उ दिन नहीं देखबै अपना सबके मर जेबै त नहीं देखबै जिंदा रहबै तब ने देखबै की कहै छै कमर कमर के टेंशन हम माथा पर झेलू तू या कह ना कमर कमर के टेंशन छोटका छौड़ा नहीं देखा रहलो कहाँ गेलौ नहीं गेलौ कोनो पता हो नहीं चलि रहल छौ बे बड़की पुतहु के देखै छियौ यरबा भतरबा फंसा लेलकौ आब ओकरा चाहते कहियो ने कहियो उड़ैर जेबे करतौ लैत रहैया ना कन तऽ कटा देबे केलकौ आब ले ले आ बुढ़िया मन तऽ होइया कि ईटा लऽ के कपार फोड़ि लू नहीं होइया तऽ होइया फसरी तैयार करे छी या में मरि जाओ नहीं नहीं जब बुढ़िया बेसी बजबे ना तो तोरे हम पहिले मरि दै छियौ तू मरि जेबे तऽ हम फ्री भऽ जायब तऽ हमहूँ तकर बाद मर नहीं नहीं पागल हम नहीं तू पागल भऽ गेलै तू के बुझै बाबू ओ बाबू हम बियाह कऽ लेलियौ मारबै गे मौगी गे गे ई की देखै छै गै देखियो बाबू आर के गोर लागल हाथ के गोर लागल जा माइयो गोर लागल जा रे सरवा ई की चली रे ई बकरी गोर लागतै ई बकरी के माला ताला पहिरा देली अपने माला ताला पहिर लेले ई पाग सब पहिरने छै हां त नहीं बियाह तोरा के लिए हो चाहे हमरा छोरी से बियाह करा त तू नहीं करा देला ते ना बकरी के लिए ए कोन हमर बकरी कन्या से कम रे भाई तू बकरी से बियाह केली त ना रे भाई तू बहुत चीज से एकरा से बियाह केली बहुत छै रे ओ कौन हमर कन्या मियां खेली पास कम है हमर बकरी कन्या हो मन तो या आओ आओ आकरे हम मार आकरे मार दी सब पहिले हंसनी पहिले आकरे लगा तब तू बच भी हमरा लगबै छ नहीं नहीं तोरा सारा मार दे आओ बाबा मार दियो एक दिन हमरा कन्या साथे सुतल दे तब न बाप रे बाप हे भगवान ओके बहू गे बाप अब देखी देखी ज्ञान के ड्रामा देखे के मिले हो कोन देख देखी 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 बकरी के रखे चुमा कना ले बाप रे तो बहुत चीज चुमा नहीं लेबे तू पागल हो गेलै आ तू बियाह कर के आने में तो मम्मी के चुमा लेने बना बाप रे बाप शरम विचार हो आय दुन्नू का दुन्नू बेटा निकम्मे निकल गेल ढल्ला आय अब कही अब कोना जियौ हम तू क तोरे हो कन सबटा कस हां मर जा न की भए गेल जन्मेली गई केना के जन्मेली भाई अनहरिया में जन्मेला कि जोरिया में गई अहाँ न जानबै केना हां हमर में अनहरिया में जन्मेलकै बुझा बुझा हमरा कोनो पता है नहीं ए सरवा के केना पता चल गेलै कि अनहरिया में जन्म सारा विचार नहीं होइ छै ए हमर दो हमर चाचा ने बड़का काका कहने रह बुझा बाप रे बाप सरवा जल्ला के नहीं आता से हमरा नजर से दूर भग ठीक है दूर भग जाओ चल चल हमर देवता हमर बहू देखे जा चलू हे भगवान हे दाता दिन का हौ उठा ला हमरा हौ उठा ला हौ अब कतेक हमरा नर्क में रह देबा हौ ऐसा बढ़िया तू उठा ला हमरा की दिन देखे पड़ैया की दिन देखे पड़ैया सोचने चलो दू गो बेटा या दुनू बेटा के बियाह शादी करब सुख के दिन सुख भोगब आ सुख के बदला दुख हैया भोगि रहल छी दुख भोगि रहल छी दुनू तरफ से दुनू चौड़ा टेंशन दऽ रहल यऽ टेंशन दऽ रहल यऽ कोना जीव नहीं जीव कुछ नहीं हमरा पता चलि रहल यऽ कहाँ गेलौ ये ये हमर श्रीमती की बात है ये कहलहुँ कि हम फूफा ओतऽ जा रहली हँ बुझलियै हमरा फूफा के जे है एकटा झबरी कुत्ता काटि लेलकै हँ तऽ ओकरा भिंडी लऽ जाय पड़तै झड़ाबै लए बुझलियै ठीक छै तऽ भऽ सकै है कि ओतऽ 2-3 दिन टाइम लागि जेतै का है ना 2-3 दिन किया 10-15 दिन रहबै कोई बात नहीं छै अरे तोरी बुझियौ हम 3 दिन के बारे में बात कऽ रहल छियै आ ई की कहै 10-15 दिन रहि जेबै, कोनो बात नहि का। एहिके मतलब हमरा कोनो फिकर नहि। भौजी ठीके कहलकै, ठीके कहलकै का। जरूर जे है दालिमे कोनो काला है का, ताहि दुआरे बात के पता लगाए पड़तै क्लियर से। ठीक है, ठीक है, हम चलै छी का। ठीक है, ठीक है, जाओ। जते जल्दी भय तते जल्दी हम जे फूफा के झड़ा का हम वापस भऽ जायब। ठीक छै। ठीक है। हाँ। अते ठीक रहतै, छुपे के एते जगह ठीक रहतै का। हाँ, देखै छियै कोन मर्दाबा छाड़ा जे है हमरा घर में प्रवेश करै है। जखने देखबै कि चट्टे ललेटी धऽ कऽ आ यमैठ देबै। हाँ। हेलो। हेलो, बोल रहे हैं क्या? क्या बोलिए ना। मेरा घर वाला ना 8-10 दिन के लिए चला गया अपना फूफा के यहाँ। तो क्या करें? आइए ना, मन नहीं लग रहा है मेरा। आपके यहाँ? हाँ आइए ना, कोई नहीं है मेरे घर में। चलिए, आपका मन है तो कोई बात नहीं, हम आ रहे हैं आपके यहाँ 10 मिनट में। जल्दी आइएगा ना। ठीक है, ठीक है, आइए, बाय। अरे तोरी में आ गेलै सरबा। ऐं माछ जे अपने आप जाल में फंसेला चलि गेलै का, अपने आप सरबा कहीं के। चल हाँ, जो जो घर में जेना तोरे बहू हो का रे सरबा। ऐं आ तऽ घरवला के कोनो वैल्यू नहि आ यरबा के सब वैल्यू, सब वैल्यू। चल तू चल। हाय डार्लिंग, क्या हाल समाचार है? ठीक है। बोलिए, काहे बुलाया हमको? हमको मन नहीं लग रहा था आपके बगैर, इसीलिए बुला लिए। रेस्टोरेंट में न मिलते, इस घर में क्या है रखा है? घर में के बात, रेस्टोरेंट के बात छोड़िए, घर में के बात पर मेरे घर में आज मेरा पति और मेरे सास ससुर कोई नहीं है घर में। उसके लिए हमें नहीं टेंशन है। रेस्टोरेंट में जाते, खाते पीते, ऐश मौज करते, आराम से रहते उधर। अरे छोड़िए, कोई चीज का टेंशन नहीं रहता। हाँ हाँ हाँ, मिल ले, खूब मिल ले। घर वाला से मन नहीं पूरा है तो भतरवा से मन पूरा कर ले, कर ले। बाप रे बाप, क्या भागला तू, क्या भागला तू बेला जिया? कथी मिल ले? हम गोरे गोरे आवे छली जाय छली रौदा में गोर हाथ पका के, तो लिफ्ट मांगलिए हिनका से, लिफ्ट देलखिन। आ उधर का चल, उधर का चले। क्या चले, क्या चले तू? अरे मार तू। अरे मास्टर है, हम मास्टर है, काहे हमें मार रहे हैं? काहे मार रहे हैं तू? अरे वो आए थे बताने के लिए कि स्कूल का छुट्टी है, होने जा रहा है ना गर्मी का। हाँ। वही बताने आए थे यहाँ पे। बताने आए थे? हाँ। तो घर में आए तुम, स्कूल में बताए थे ये बात? अरे ये पर्सनल मैटर था ना, इसीलिए हम बोलने आए थे यहाँ पे। पर्सनली मैटर है, पर्सनली। अरे छोड़िए ना, काहे आप लोग गलत फहमी में? क्या गलत फहमी में? अरे छोड़िए ना। अरे कैसा मैडम, कैसा आपका हस्बैंड है? कैसा हस्बैंड है? एक नंबर का सक्का है। अरे पहले हस्बैंड खराब था, अब सही हो गया है, सही हो गया है। करते हैं। अरे आप लोगों का हरकत हम जानते हैं, जानते हैं। काहे तुम इनके साथ आता, तू काहे रहता है तुम ज्यादा? अब बोले नहीं एक बारी, जाते इतना रौदा में गोर हाथ पकेगा नहीं, इसलिए लिफ्ट मांग लिए इनसे। वही तो, भलाई का जमाना नहीं है। लिफ्ट मांग लिए, गिफ्ट देने के लिए घर में आ गया है। रे हमको कथी तो हम तुमको ले आते टेम्पू से। आए इसको तुम कहे कहीं? आपको मोटरसाइकिल चलाने आता है जो जाइएगा लाने के लिए? चूल्ही और बर्तन मिजने से, चूल्ही निपने से आपको टाइम मिलेगा तब ना हमको लेकर के जाइएगा आइएगा। ये तो हम सवारी से ले आते तुमको, दिन समय खड़ा हो तुमको पता है ना। मैडम हम चलते हैं, आप ये सब बात अपना कीजिएगा। अरे रे अब तोरा खराब लागे छौ, अब खराब लागे छौ रे। आय जै समय में हम दुनू प्राणी कहै छलियौ, समझाबै बुझाबै छलियौ, रे बौआ 2 गो रुपैआ कमेबे लेकिन तू जाके कमा गल। आय नहीं बाबू my के तो बात कटौस लागै छलौ। आय आ बहू के बात तऽ तोरा नीक लागै छलौ, जे जे बहू कहै छलौ से करै छलै। आय अब ले ना, ना कान कटलकौ ना। बाबू तू दुनू आदमी तो नीके बात कहै छला, लेकिन तोरा दुनू बात आदमी के हम बात नहीं केलियै, आ से हम खत्ता खा रहल छी। ई मर्दावा था संग मोटरसाइकिल पर घूमै है, रेस्टोरेंट में जाइ है। केना न घूमतौ, केना न घूमतौ रे। औरत घर के लक्ष्मी होइ छै, जब एक बार औरत घर के चौखट नांगि के बाहर भीतर घूमे फिरे लगतै तऽ इएह हाल हेतौ। आँय, दोसरे छोड़ा मर्दाबा से नहि बतियेतौ। आँय, ठीके कहै छ बाबू, ठीके कहै छ। औरत जे घरे के चीज है ओकरा हमेशा घरे में रहे के चाहिए आ घर के काम काज करे के चाहिए। आ जखने घर से बाहर निकलते तो यह नतीजा होते, यह नतीजा। क्या ए बुआ रे बाबू, नाक कान कटा देबे केलकौ, आब हंसा रहते हेबे करतौ। एक नहीं एक दिन तोरा छोड़ के तोर कनिया चले जेतौ, लैत रहिहे तब, लैत रहिहे। नहीं, बहू आज के दिन कमाई के पर बाद खूब भी हम झाड़ दिन मार तोरा कर। देखे के नहीं मिलता, बुझला कि ना बुझला? जे भेले से भेले, माफ कर द हमरा, माफ कर द। आज के बाद जे है हम ही कमा कमा के एकरा खुएबै, लेकिन घर से बाहर नहीं जा देबै का। आ रहलै नौकरी वाला बात, तऽ नौकरी पर हम लऽ जेबै आ नौकरी पर से लऽ एबै सवारी कऽ कऽ, लेकिन कोनो छड़ा मर्दबा संगे नहीं जा देबै हम, बुझला कि नहीं? बौआ 2 गो रुपैआ कमा, लेकिन तू अपने से मर्द भऽ कऽ जाके कमा खटा। आ महिला के दबही बाहर भीतर कमाई खटाइ लए नौकरी पर भेजै छी, आ 10 गो मर्दाबा से भेंट घाट केलकै तब ने एहि तरह के बात केलकौ। आँय, आइ जे नहीं घर से निकलल रहितौ, आइ जे नौकरी पर नहीं जैतौ, तब तब तऽ 10 गो मर्दाबा से नहीं भेंट घाट करतै, आ तब तऽ एहन बात नहीं मोन हेतै। बढ़ि गेलै एकरा, छूट कऽ देलकै तें मोन बढ़ि गेलै। ताहि दुआरे बौआ जे बात कहै छियौ एतबा बात तू अमल कयल ठीक कर। है बाबू, तू जहाँ कहबक से हम करबै। मुखी तक तक घर में जाओ, घर में जाओ, आ हमसे पूछ के जाना तुम जो है ड्यूटी पर, तुमको ले जाएंगे हम। ना कर कटा के छोड़ देलक। बाबू जा आराम कर, हम जब मैं खाना पीना निकाल के खो। तोरा आर के टेंशन से हम की आराम। आ यहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी। यौ सरकार, विवाह शादी केलहुँ हन तऽ बहू के कमा कऽ खुअबियौ आ बहू के कब्जा में राखू, अपना घर में सैंत कऽ राखू। यदि कनिया अहाँके नौकरी पेशा करै है तऽ अपने से लऽ अबियौ आ अपने से जे दऽ अबियौ, बुझली कि नहि? कियाकि दिन समय खराब है, कहीं कोनो तरह के बात भऽ जायत तऽ हँसारत भऽ जायत, अहाँ सबके हँसारत भऽ जायत।